मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। कनिया, ए कनिया, रे असगरुआ बउआ, कनिया चा कथी कहिए कनिया, नहीं बताबो ओकरा घरे गेल जे चलिए। हाँ। चारा के गुच्छो के अवस्था नहीं है, न खाए के अवस्था है न पिए के अवस्था है। दुनू प्राणी कटरा कटरी करे है आ तोरा दुनू प्राणी के बारे में रंग बिरंग के कहानी कहल के कथी बतैया हमरा बारे में? हाँ। गई दैया, वो सौतीन के धचिया ही बेटी के हम कुछ कर ही ला नहीं गेली है। तू हमर नाम चर्चा लेल कैया कैला? एहन कहीं भौजाई भेल कपड़ा लत्ता से कहीं लोग मजाक करी, गमछा ल लेलकै है, गमछा से पता नहीं कथी करती नहीं करते। भौजाई है कि भौजाई के झड़ है। छोरा असगरुओ के बारे में बिकाइन बिकाइन बात साई कहै है त करा नहीं बस्ती बिखाइन बिखाइन। उहे 100 दिन हमरा साई से बियाह फूफा, करतै। गोर लगै छियो। खुश रह। आ कहलक हमरा दिया जे अली काल्हि खनी कथी भेलै केला गरम बड़ गरम है। अहाँ के भाव यही जरा बियाह करत। हाय जे मनु जी से बजिए तो तो फूफा के खराब बात बजिए। खराब बात हम बजै छियै। कथी भेलै से? एते जे हमर जे प्रचार करै 100 दिन रे धचियाही। असगरुआ, एक तो उस सौसे जिला के कर डाले ने कथी कहै छलै तोरा दिया मालूम हौ? हमर भाई है भाबो। हाँ, उ तोरा कथी कहै छलै? बलू असगरुआ भैया बलू बहू के साया पेड़ के गांव में घुमल फिरे बलू। हाय, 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 हाय। उ नहीं अपन बहू के चोली लगा के हाँ, हाँ। घूमै है। हो, पूछो तो कहिए, कहिए अहाँ के साया हम पहनली है। तोर ही बा जो न बलास पेड़ के घूमी है। ई सार सब कथी खाली हमरा सबके शिकायत करिए कहू त ई फूफा लो, उ सार बना के कहै छै ओहन आदमी सब। ई दुनू साई बाबा हमरा दुनू साई बाबा भीड़ गेला बुझला। अब ओतने नै की कहियो कथी कहै छलै असगरुआ बलू गेल रहे खेत में काम करे के लागी हाँ। त एगो जन के भनसिया जने बलू फंस गेल रहे बलू बड वाह, गरीब। वाह, वाह, ए, रामो रामो फूफा आओ। ए, ए, देखू त, ए, देखू त। कोढ़ीवा सही में। ए भगवान, ए, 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 सार फंसा बुझे। ए, चलू त, चलू त, ये आ कनिया दिया रंग बिरंग के बात के छलै बलू बड फूरी रे गई बलू। माय, गई, गई। कनिया दिया कहै फूफा छलै। से बात कहल गई। हाँ। वो 100 दिन का मैं बत्ती लेखा उतार देली त हमरा नाम उछानर पर जे चल हो, फूफा, फूफा, यही छोड़ जब दे ना बैठल बुआ बा। जी, साथ अभी छोड़बे छोड़ नहीं दे ना। आब तो सार दुनू फुकेल जे नहीं एकर बाप सार हमरा दुनू बेटा के भीन करा के बूढ़ में हमरा दशा करबी हबा। आब एकरो दुनू सार के लोहा लड़ाई होते ना तो हमरा आत्मा के शांति भेटत। जो सार लड़ा कट। आ ये टट्टी सब टूट गेल त खाली घूमले से होत कि टट्टी लगेबै? ए त ई हमरा हाथ के काम है कि जबै केकरो कहबी तब न बना देतै। बिलाइ कुत्ता सब ढुकि जाइत रहै, नहि देखैत रहै छियै? देखै छियै लेकिन ई अपना से होतै जाइ छी मतलब कोनो काका सबके कहबै आ नब्बा के अपन काम करवा देबै। कहब दै छै केहन लगै देखऽ में। दूर तोरी के हमहूँ देख रहल छी काला ओतेक धिया पुता जकाँ हमरा समझेले छी। वाला रहती लगवा देने रहती, खाली बोलबे करबे त होत। वहीं के अहाँ से त हमरा बाते कल बेकार लगैत रहे, जब बोलै छी अहाँ त मिरचाइए उगली छी। हम बोलबे करब त अहाँके ओहने मिरचाइ उगलाइत। त प्रेम से नहीं कह सकै छी कि टट्टी लगाबे के हम नहीं ध्यान दै छी। हल्लू प्रेम में से कहै छी टट्टी लगबऽ के। हाँ त लागि जतै टट्टी, चलू चलू। ए या फूफा एलै। या। गोर लागि। खुश रह बउआ, खुश रह। केना छा? ठीक छियै बउआ, तोहर केना छै समाचार सब कह? हम त ठीके छी। कहली कि पानि दियौ न पटिया या लाउ लेने न। अबै छी। आब फूफा बैठा तो ले ले। रे बउआ, रे सार सर ओहि दिन छलै त बराबर अबै छलियौ। त नहीं त की तू नहीं आ सकी था, अपने घर समझा ना, आवा ना जाना। कथी कहियौ, टाइम मिला के वो एलियो गेल छलियौ तोरे बड़का भैया घरे उता। फूफा, या लेथिन भुए में बैठा देलकै। कोनो बात नहीं कनिया, पानि रखू बाद में पीब। भैया घरे गेल छला? रे कथी कहियौ बउआ, रे उ सब आदमी है तोरा बाप मतार के मरते माटर देखे छी रिश्तो पे चोरा लेला हमरा से आ तोरो बारे में नहीं बढ़िया बात सब कहै चल ग। कथी कहलकै ग फूफा? कथी कहलकै कनिया नहीं पूछ न बात सब। गेली या कोनो इज्जत नहीं केलक। तो कते बढ़िया हमरा एक लोटा पानि देलक, बैठला देलक, ओ हमरा से सब कहलक नहीं, घुरि घुरि के तोरा दुनू के बारे में कहै छल। कथी कहै छल हमरा दुनू प्राणी बारे में? कुछो कहै छल छोरा तू। नहीं, कथी कहलकै हमरा दुनू प्राणी बारे में? कनिया कथी नहीं कहल के से पूछो ना कथी कहे सुखरा भंसिया के कुछो के लुइर नहीं है उ धोछियाई हमरा लूर सिखायत आ चारा बलू घरे वाली के बात पे कूदत रहे है बलू चुप न कहै छै एकरा मोरकी वाला के तो खाली ओकरे बात पतियाइत हे रहैया जेठ है जे कहे दुना आशीर्वाद होइ छै ई आशीर्वाद होय काने उ धोछियाई हमरा कहत नहीं निमन छी अहाँ बहुते निमन छी हम जानी छी फूफा जानी छी गांव समाज जानी छै जे जे हानि सब जानबे करै छी लोग के कहे से खराब हो जतै आ हम नहीं रहबै तऽ हमरा बारे में चुगली लारत उ बात सब छोड़ा ना फूफा नाश्ता उ कर बात छोड़ कहने नाश्ता के छोड़ा ना बउआ कथी कहै छलै बलू सुखरा के कनिया बलू गुलाम बना के रखने है कनिया ओकर बहु माई है बलू छाड़ा कनिया के तक कपड़ा सब ढोइत रही है बलू छाड़ा देख देखै देख छै? कनिया से से कर रही है बलू हे ओही सार जकाँ हम गुलाम छी हैं उ जे कथी से तू ना देखी तब के केकर गुलाम है देखै छै धोछियाही कते अथी करैया बलू बड़ का भारी बेईमान ही छाड़ा बलू तू धोछिया अभी नाश्ता करा नहीं होती त साँझ में हम ओकरा से भेटी छी ठीक है बुआ हमरा नाश्ता कराब फूफा फूफा जा कतऽ चल गेलै या रे रे सार रे रे हमरा सार ए हमरा सार तोरा छोड़बू नहीं हम कथी के सौतीन के बेटी रे सार तोहर करिया जी खाना छुपाइया तो दुनू प्राणी जे से बनी छा अब टेंगारी ओनी रखा ना आ गार पर हैया गार नहीं पड़तो तो तोरा आरती तू देख जो देख जो सार हम कुर्सी ए, ओनी रखा रहो ए, रखबी के तोहर घर वाली जाय जे हमरा सब के केला शिकायत करू रे फुफा हमरा न करे ये शिकायत केला के हम कहिया रहली फंस गेल दोसर में गुजरे रे वो जान के घर वाली जोरे गे माय आ ई सब ना हमरा अथी करैया हमरा सबके शिकायत जे तू काला फूफा ला कथी से यहाँ के शिकायत कैले ये यहाँ के नाम चर्चा लेबो जाइ छी हम सब आ हम सब लेबे जा हां ले छे फुफा ला शिकायत केला हमरा दुनू प्राणी के नोंग जैसे सीधे न ढकिया के जैसे व्यक्ति कथी बात हम करे कोई करम के नहीं आ छी तू सब त 18 ढकिया के देख जो देख देख सार के केना झूठ बोल जाई ककरा ला हम अहाँ के बुराई कैले से कहू ना फूफा ला फूफा ला हां दैया फूफा ला एकरा बारे में हम कुछ बजबे नहीं कैले एकरा के ना तो हम मालूम सब कथी ए, बोललियै? सुना सुना फूफा ला जे बाजार होतो रे त हमर घर वाली मर जतै रे करही ला खाही के दे अपन क्रिया खो ना नहीं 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 नहीं, तू झूठ केला बची जाई देखला देखला बादल हूँ बादल हूँ हां ये ना नहीं मुची यार बुझली कि ने जेहना जे फूफा ला हमरा दुनू प्राणी के जे नाम बदनाम कैले छी देखा भल नहीं होत ए सर तोरा दुनू प्राणी के सीधे हम फाड़ देबो हम कोनो ना ए हम दुनू फाड़ देबो सर हम देख ली, देख ली। अरे हम सर जेल में चल जाए लोग के खेला नहीं नमहरी देख लियौ पहिले ओकरा सबके नमहारी सर तू बेइज्जती करबे तू ले लो लाउ त करा साहब ए ए कथी ये गरासा लाबै छी कुछो लाबै छी तो पहिले बात के बुझू आ ये बात वाला बुझे देबी तब ना ए कैला सुन भौजी आगे कहै छी ई दुनू प्राणी हमरा दुनू प्राणी के हमरा फूफा ला न कदे के शिकायत केने है पहिले त इहे सब फूफा ला हमरा सबसे ज्यादा कहलक हँ। से कहियौ ना आ ये दुनू गोरा आ कहै छी ओकर बुराई केलक आ कहै छी हमर बुराई केलक केकर आब बात हम बतिया ये भौजी पतियाए वाला बात केकरो नहीं है हम बुझ गली की बात है उ बुढ़वा ने एक नंबर के चुगला है सबके घर में आग लगा के गेले ए त तोरा केना मालूम हौ आयो केना नहीं को समझ जाता है देखो तोरा घर में आग लगल को फूफे ओकरा घर में आके कहल कि फूफे त के भेल चुगला हो चुगला नहीं भेल तब कहे आदमी के दू अक्षर पढ़ लिख लेवा के चाही नहीं पढ़लक नहीं लिखलक सीधा कोन टेंगारी लगा दौड़ जा मार कर ले ई फूफा गेली कहाँ फूफा फूफा गेली कहाँ अरे बारे बात है आब हम बुझ गेलिए अपनो जे है से आप कान भरि देलक फूफे दुनू यही कनियो के जे है से कान भरि देलक दुनू प्राणी के फूफे ये आब बुझ गेलियै ये बाबू जे गेल रही ओकर दुनू बेटा के पंचायती में हमरा बुझाए तही चीज के बदला ले लग त मरे के त बाबू मर गेल ओकर दुश्मनी ए ए, अपने अंगना में है बुढ़वा। लाग लाग चल चल भाई, चल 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 छोड़ भाई।